इमली बैठी खाए चिड़ैया, आम पका लो खा लो भैया, ईट लदी जाती गाड़ी पर, उल्लू हू हू करता है, उखल बने काठ की भाई, औलत ने या पोथी पाई, अंडा कैसा चिकना होता, मुझे कहा नहीं जाता। हमर बोरा पर अब ना अपन फटल का बोरा हमरा बोरा पर बैठल छा। मार तो फिर ना के भटका कथि के मार बिरा डले चोर कतवाल के डांटे भाग। ये ये बोरा ल के एली 6 गोटा बैठ तोला सब के छलो, हम अपन बैठब। किया बैठबी से अपन बोरा पर बैठ ना। त तू अपन जो ना होनी बिता ना हमरे बोरा पर हमरा तो तोहर बोरा तो कथि बोल सीमा त the they छी ना। कथि के सीमा? एकटा त सटल जाय छी तू। नहीं सीमा तीमा हमर बोरा पर से बोरा तो होली ना भटका झगड़ा खाली छे। देखो देखो चल के पकड़ के मार रे तोतला, ओकरा जे ओना करी ना देख के फाड़ के और तोतलाइए देबो। हमरा कला न बैठा दे आओ त तू हमरा बैठ कोना करा कर छी तो ओकरा हम काकू तो कहल जे ओए बिठुआ कह दिए, उ बिठुआ कटे कि तू अपना बोरा में बैठबी है। हां पेट फाड़ दे त हुआ तो कि ना। मैडम कथि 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 कहला है? कथि कहला है? मैडम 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 मतलब हम आइलियो तखने करे के चाही। बस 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 सिट डाउन। तोरा सबके संस्कार नहीं सी अबै हो। ए मैडम मैडम ई तोतला मारै है। नहीं मारल एकला गोला पकड़ के बैठ रहल अभी ना जै चलते थोड़ी मारैया। ई कनी ऊपर कर तो तोरा मुंह नहीं देखाई। तू हमरा कते परेशान करबी लडुआ रे से हमरा कही त आइ दर दुनिया में एते विद्यार्थी के हम पढ़ैलिए हजारों हजार, तोहर सन विद्यार्थी के हम कहियो नहीं देखने छलिए। कथी भऽ गेलै मैडम? हम ये उनते हमरा गलियल कहिया मैडम हमर बोरा नहीं हमर बहिन के ई अथी करे छले ओकरे बोरा पर बैठ के ओकरे मारे है। तो नखबत्ता धाल देबो तो बहिन तो काहे लग में बैठतो। सर सर कहाँ है तो सर आइ हम के छियो? सर नहीं कहे मैडम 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 सर ने कल के सार कल के। हां सर कहले नहीं कहलिया था सर कहले सर कहबी त कथि कहिए मैडम कही ना। ई मैडम के मारबै हम जे कह दै छियै। हमरा मारबी? ओ बाबा ओकरा ओकरा हमरा मारबे? आइ मारबो ना नानी याद दिला देबो हम कह देने छियो। बस तू ए तोरा सब के काल कथि कथि देने छियो से पढ़। चा कापून काय मैडम मछली वाला कि नहीं? मैडम एगो मछली वाला पला दे ना। कथि मछली वाला? मछली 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 कथि मछली? मछली पानी में लही न मछली। मछली मछली छोरा तोतला पागल छै। माछ तो कहि त माछ त मछली मछली कहे कथि लागे थक थक हाथ ये पर मारे कथि पर है तोरा? मछली मछली। हां हां से कहि ना त देखि कहै छै तोरा मछली के कविता। हां सब गोरा हम कहबै हम कहबै तहन तू सब कहिए। हां हमर पाछू पाछू ठीक है? ला मछली जल की रानी है, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। अरे तू माटर छै कि हम माटर छियो? हम कथि कहलिए? ए सब गोरा सुन ले कि नहीं? हमर पाछू पाछू कहिए हमरा संगे संगे नहीं बुझली? आबै छलै तै दुआरे तो आबै छलु तो अपन ज्ञान अपना पास रख, एकरा सब के नहीं आबै है। मैडम मैडम आबै छलै त क्या कहल के हमरा सुना दिया से त दिया। हां देख तो अरे हमरा अब अब बीत बीत ने बिथला गेलै। ले हम कहबे तहन पाछू पाछू कही। मछली जल की रानी है, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डल जाएगी। अरे तोरा कहने छलियो हमरा संग संग में नहीं कही। ले हाथ लगाओ डर जाएगी, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। हेलो ये हमें आलो है कथि? चिड़ै बाहर आकल छल जाएगी, कुत्ता आकल खा जाएगी। तू तोतला नहीं तन तू तो हमरे सबके सामने में आए, हमरे सामने में तू जेना झगड़ा करे छे रे। तो तोतला छे त तोतला कहतो ना। आय हम तोतला बौका थोड़ी कहतो। सुन न मछली जे मिल जेतै त ऊपर ध देतै ओ थैल देतै त कुत्ते खेतै ना। बिलाई खेतै। बिलाई बिलाई आकल खा जाए। तोतला तोतला गेल। चुप अला ए तब त के छम न। चुप आय काल जे पढ़ेने छली ओकर सवाल जवाब करै छु बुझली? याद हो कि नहीं हो? रटने छी? हां तोरा पर हमरा विश्वास हो तू रटने है। कथि वाला पढ़ेने ली मैडम? दू तीन टा चीज काल एबीसीडी के मीनिंग पढ़ेने छलियै। ये याद नहीं हो? हां याद याद हो तोरा? पहिले ककरो the चल उठ ओ my गे कही एबीसीडी के मीनिंग कही। आओ आरो ककरा ककरा आवे है? एबीसीडी के हां आवे हो। हां तो पहिले एकरा कह ल एबीसीडी के मीनिंग कही। मीनिंग? हां ए थे आदि बी थे बोला दी छी थे थाता के मैडम जी थे डोला दी। भगवान रे बाबा माये अरे किताबों के तू परिवर्तन कर दे। माये तोरा पिटाई के पुगरो ए से आओ जी बी से बोलाओ जी आ सी से सटा के मैडम डी से डोलाओ जी। ई कोन एबीसीडी के मीनिंग भेलो रे? ओकरा घर में बाधा में बजै छलै अच्छी से सटा के मैडम डी से डोलाओ। हे भगवान ई भोजपुरी गाना तते बच्चा सब के बिगाड़ देने है ना तै दुआरे कहै छी भोजपुरी गाना बेसी नहीं सुनू। भोजपुरी में निक निक मात्र सुनू। आ भोजपुरी गाना के कारण से ई एबीसीडी के मतलब बदल गेलै। बस मैडम ओकर गलती छलै बीच में हमरा आवे। तोरा आवे? हां देखी एकरा आवे है तोहर गलती छलै साफ साफ कहै। उठबो उठ के हमरा विश्वास है ई कह गलती है कहिया। हां कही। ए से आओ जी बी से बजाओ जी सी से सटा के मैडम डी से डोलाओ जी। ए त कथि हम कहलिया मैडम? हम त इहे कहलिया ना तू हम उहे कहलिए ये छे आओ जी बी से बजाओ जी मत के बजाओ जी ने कहलिया मां। अब एबीसीडी के मीनिंग चेंज भ गेलै। तोरा आबे हो? तू कला ने बिसरबे दिन भर तो मोबाइल में लागल रहै छै। सुन पहिले A for apple A for apple B for ball B for ball C for cat C for cat. Cat माने कथि? कैट माने बिलाई। बिलाई हां बिरालो। सी फॉर बिलाई C for cat cat cat. D for dog D for dog. Madam ई कथि कल के सी फॉर कैट ई तोतरा है ना त बिलाई अब एक बार जी का कंठ में दांत करते सब तोतरा है ती ते थपाली खेबे मार तो कि ना। अरे तू कत के बात कत ल गेले रे? हमरा सब दिन चिपकावे चाय खान में। उठ तू कही एबीसीडी के मतलब। हां कही। ए फॉर ए फॉर हां एप्पल बी फॉर बी फॉर हां ball ball D for D for donkey. अरे तो डॉग पढ़ने छलियो कि donkey? Dog dog dog. C for C for हां बिल बिल Bilal cat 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 cat. तू कह दे E for E for elephant. हां देखी कते समझदार है लड़की सब बहुत टैलेंट होय तोरा की पता? बैठिए मैडम। चोली के लागत है मैडम? चोली कला का किताब में था देख लेलक हम नहीं देख लिए। चुप चुप तोतरा भाग हमरा बोल। ए तू सब आवे A for apple B for ball रठी ला। A for apple B for ball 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 A for अब अब भाई गई अब अब A for apple B for ball ओइसे आगे कथि नहीं कहबे? अपने कहलिए ये फल बी फॉर बॉल लौटे जाय जो। भगवान हम पूरा कहने छलियो दुईटा नहीं कहने छलियो। कहबो जो भात खा के आगा त खाली छुच्छे भाते खेबी कि दाल तरकारी चटनियो खेबी? पूला लतिया। हां पूला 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 पूला। बाबा हमरा से मजाक करे छे? आइ साइर होबो साइर होबो नहीं मारबो न एक डंडा। गुलू गुलू के बच्चा कहीं का याद कर सब गोरा। कथि एप्पल बी फॉर कैट। तोरा नहीं आबै छौ त नहीं बाज हमरा से नहीं बाज। ए फॉर एप्पल। आय मैडम 5 मिनट। 5 मिनट। बड़ी कस के लागल है मैडम। कथी लागल है? हे भगवान, झूठे कहिया झूठे ना भाई मैडम तता झूठे। एक दिन देखलिए बाल गाछ ल बैठ के अगला गादा पीबे। हां गादा पीबे। गांजा पिए छे? नहीं हम त खाली। तू गांजा पिए छे? हे भगवान, आ के बात पीबे? नहीं मैडम, आ के बात पीबे? ना ओकरा देखलिए कथिया मैडम। ला ये ना कहलु ना मैडम, यदि नहीं पीबे है त कहियो ना एकला जे पेंटे में मुंह ताला। कइला कइला कहत हो? कइला कइला कहत? मैडम मैडम गांजा पी पिए छे? उ झूठ बजे ता तो झूठ बजे। हमरा जे पता चललो ना कहियो तो ओतई जाके हमको टंगरी पकड़ के चल मैडम जाय दुन त तई पिसाब बजेते। मैडम चुप चुप जल्दी आइया। हां त वो तो उम्र नहीं रह जाए। जाओ मैडम आके थक लेलक कइला अपना गांव में उन्हें हे बेला वाला। हां बेला वाला ला जा के थला ल गाजा पीबी 3 दिन हम देखलिए। तू कथी पीबे छे? आय कुछ हम थलबा उमर के बात उमर लगाबे में बड़ चंट छे ना।